अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। की रे लटकन में कतऽ जा रहल छै? धौ, कनी डॉक्टर लग गेल रही यार, ई हॉस्पिटल में एकर चेकअप करवले। किया रौ? की कहू, राति में ई छोरा मुस्ताक बाबू के ओहिठाम लीची तोड़े लेल गेल रहे, त ई गाछ पर चढ़ क लीची तोड़े लेल गेल रहे। वएह गाछ पर भूत सेहो सुतल रहे, त ई लीची के बदला भूत के आंगुरे पकड़ क खींच देलकै। आब ओ भूत तमसा गेलै, ओतै से एकरा ठोठरी पकड़ क फेंक देलकै नीचा। पूरा मुंह कान टूटि फाटि गेल छै, देखै छियै, ऊपर से लऽ कऽ नीचा तक सौंसे प्लास्टर करवा कऽ अनलियै एखने। रो भूत के की कहियो, भूत तऽ पूरा गाम में मचेने छै। परसू के बात छै, परसू भोलिया बेटा के भंटा बाड़ी लंग भूत तेहन थापर मरलकै जे गाल बानरक पौन जेना लाल भऽ गेलै। भोलिया बेटा के भूत नहीं मारने रहे, हम मरलिए सार के त्राक थापर। भाटा चोरा के तोड़े छले हमरा बाड़ी में, अन्हरिया के फायदा उठा के सार के देलहुँ त्राक थापर, सीधे छापि देलिए पांचों आंगुर। अच्छा, ताहि दुआरे ओकर ओकर गाल 3 इंच फूलल रहे आ सौंसे गाम में हल्ला कऽ देलकै जे भूत मरलकै, एक नंबर के गुंडा छै छौड़ा। अच्छा लटकन, तोरा सुनलियऽ सेहो चोट लागि गेल ह हाथ पर, केना लागल? ई हमरा? अरे ई हम तऽ ओहिना अपन घरवाली के मतलब मजाक मजाक में कहलिए जे आय आया हम रोटी तोटी नहीं बनायब, बस यह बात के ओ सीरियसली लऽ लेलकै, बेलना एक रत्ती चला देलक, वएह आंगुर के दूगो हड्डी चटक गेल। बस मामूली बात सब होइत रहे छै हमरा घर में। बाऊ हो, घाव बड़ दुखाइत ह ग, जल्दी चल ना घर। तऽ हम कहने रहियौ अन्हरिया में जाकऽ हुनकर गाछ पर चढ़ि कऽ लीची तोड़ कऽ दुखाइ छनि तऽ हम किदैन करियनि, प्लास्टर तऽ करवा देलुआ ने, आब धीरे धीरे ठीक हेतो ने रौ। भूख लागल है ग, घर पर जाके दूध हलुआ खेबे ग। हौ, ई भूत के कोनो उपाय करे पड़त, नहीं तऽ बड़ लोग के परेशान केने छै। हमहूँ इएह सोचि रहल छियै कका। हम एकटा बाबा के चिन्है छियै जे केहन केहन भूत के प्रेत बना देलकै। मतलब? मतलब केहन केहन भूत भगा देलखिन। अच्छा। हाँ हाँ, अरे पहुँचल बाबा छथिन। अच्छा कक्का, ओ परमप्रिय पाखंडी, हमर मतलब है पराक्रमी बाबा के अशुभ, हमर मतलब है शुभ नाम कथी छनि यौ? बाबा करियेश्वर महाराज चरसी जी। करियेश्वर, करियेश्वर नाम अछि हमर। एक बेर के बात छै, हम एगो शादी समारोह में भाग लै लेल गेल रही कि अचानक ओहिठाम भूत आबि गेलै। ओतऽ जतेक लड़की सब रहै सब डिरियाइत हमरा लग में आयल। हम कहलियै घबराय के बात नहि छै, बस एतऽ मौजूद जतेक लड़की छै सब अपन अपन मुंह धो कऽ आगऽ। की कहू, एकै गो लड़की तऽ मुंह धो कऽ आयल, ओकरा देख कऽ भूत उल्टा डिरियाइत भागि गेलै। धौ, की कहू, आइ काल्हि के औरत सब तऽ ततेक मेकअप थोपि थापि लै छै ने जे की कहू। कए दिन तऽ हम अपन घर वाली के बिना मेकअप के देख कऽ डरा गेलहुँ हेँ अपने कए दिन। ई सब बात एखन छोड़ा न लटकन, गामक भूत वाला बात बाबा से कऽ लै छी। करियेश्वर नाम अछि हमर, करियेश्वर। केहन केहन भूत के हम मारैत मारैत प्रेत बना देलिए। बाबा, हमर गांव रघुनी देहट में एगो भूत जे छै से सबके परेशान कऽ कऽ रखने छै बाबा, बुझलियै? तब बाबा हमरा सबके कनि बचा लिअ। ओना अहाँ तऽ अपने प्रेत सनक लागै छी, लेकिन तैयो हमरा पूरा विश्वास अछि अहाँ हमरा जरूर एहि भूत सबसँ बचा लेब। अहाँके बड्ड नाम सुनने छी बाबा। करियेश्वर नाम अछि हमर, करियेश्वर। केहन केहन भूत के प्रेत बना देलियै, प्रेत। अच्छा ई कहू, अहाँ सबके जे परेशान कऽ रहल अछि से भूत छै कि चुड़ैल? ई बात एखन तक हम गौर नहि केलियै बाबा। ओना अहाँ ई बात किया पूछि रहल छी बाबा? देखी, अगर भूत हेतौ तऽ हम जेबौ भगबै लेल, आ अगर चुड़ैल हेतौ तऽ हमर असिस्टेंट श्री चंडी देवी जी जेथुन। बाबा, अहाँक बात परम सत्य अछि। से किया यौ बाबा? भूत वाला मैटर अहाँ अपने डील करै छियै, चुड़ैल वाला मैटर सबमे अहाँ अपन असिस्टेंट के भेज दै छियै, से किया? एक्चुअली बाबा के जहिया से बियाह भेलनि है ना, तहिया से चुड़ैल सबसँ बड़ डर लागै छनि, तही दुआरे चुड़ैल सब वाला केस देखे ला हमरा हायर केने छथिन। अच्छा। बाबा, हमरा बुझायल ओ जे भूत छै। तहन तऽ हमरे जाय पड़त, तहन तऽ पक्का हमरे जाय पड़त। देखी, आबै वाला 5 तारीख के अमावस्या पड़ै छै, वएह दिन तू सब तैयारी कऽ कऽ राख। हमर असिस्टेंट तोरा सब चीज पूजा के जतेक तंत्र मंत्र वाला सामग्री होइ छै हर चीज लिखा देतौ। सबटा चीज हमरा ओतऽ मौजूद चाही। बस वएह दिन जे छै से हम ओहि भूत के प्रेत बना देबै, मुदा पूजा दिने में राखी है। से किया यौ बाबा? भूत के भगबै वाला तंत्र मंत्र सब तऽ राइते के कारगर होइ छै ने? ई राति बिराति कऽ बाबा के अपने बड़ डर होइ छनि भूत प्रेत सबसँ, एहि दुआरे बाबा नहि निकलै छथिन। नहीं नहीं, रात का बिल्कुल नहीं बाबू, रात का नहीं। हाँ, अगर साँझ के समय रखबो तो हमरा मंजूर अछि। ओके बाबा ओके, तहन साँझ के अबै छी हम सब। बाबा, यह हवेली छै जाहिमे राति बिराति भूत प्रेत के आवाज आबैत रहै छै, आ एतऽ सँ एहि दऽ कऽ, मतलब एहि रास्ता दऽ कऽ जे गुजरै छै ओकरा उठा कऽ सीधे पटकि दै छै। पूरा गामक लोक परेशान छै बाबा। हमसब तऽ अहीं पर आस लगेने छी कि अहीं ओहि भूत के जे छै से किछु कल्याण तल्याण करबै। तू सब चिंता बिल्कुल नहीं कर, हमरा पर पूर्ण भरोसा राख। हम केहन केहन भूत के प्रेत बना देलिए मारैत मारैत। अच्छा ई कह लटकन, पूजा के सबटा सामग्री तऽ आनि लेने छौ ने? अहाँ जते चीज लिखेने रहिए बाबा, गाजा, दारू, बीड़ी, भांग, जते चीज लिखेने रहिए सब चीज हम सब आनि लेने छियै बाबा, किछु नहि छोड़लियै बाबा, हर चीज एतऽ उपलब्ध अछि। ई बहुत नीक काज केने छौ। रौ, अतुका भूत सब हमरा बेसी पावरफुल बुझा रहल अछि। तोरा सबके कहने रहियो जे पूजा पाठ वाला हिसाब किताब तंत्र मंत्र जतेक होइ छै सबटा दिन में राख, लेकिन तू सब राति कहिए देलही। अहाँ डराओ नहीं बाबा, बिल्कुल नहीं डराओ। आब सुन, जहन हम पूजा में लीन भ जाएब तहन तू सब हमरा अकेले छोड़ के भूत के डरे भाग नहीं जइहे। हमरा पर भरोसा राख, केहन केहन भूत के प्रेत बना देलिए हम।